गुड मॉर्निंग एवरीवन, केहन छी अहाँ सब? हमर सारा यूट्यूब फैमिली सब गोटा खुश छी, स्वस्थ छी और मस्त छी। अभी सुबह के टाइम अछि। देखू इंसान की तरह ई केना मैना चिड़िया जे अइ केना एक दूसरा के बात समझि रहल अछि। हमरा बहुत नीक लागल, सोचलहुँ अहूँ सब संगे शेयर करू। हेलो फ्रेंड्स, केहन छी अहाँ सब? गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी आ सब गोटा के श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में अहाँ सब गोटा के तहे दिल से स्वागत अछि। आइ हम बहुत ही बढ़िया रेसिपी के साथ एलहुँ हँ। ई बच्चा सबके स्पेशल रेसिपी अइ जे अहाँ बनैयौ और बच्चा सबके मन भऽ जायत बिल्कुल खुश। ई अइ अनानस और पक्कल आम के गुलगुला, जे बहुत ही टेस्टी और बहुत ही बढ़िया एकरा हम बनेलहुँ हँ और ई खास कऽ बच्चा सबके स्पेशल है। तऽ चलू फटाफट हम अपन वीडियो स्टार्ट करै छी केना हम एकरा बनेलहुँ हँ। और नीक लागत हमर ई रेसिपी तऽ अहाँ सब हमर चैनलके लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करबै। तऽ चलू फटाफट वीडियो स्टार्ट करै छी। तऽ चलू बनाबऽके प्रोसेसमे चलै छी। ई अनानस है, ई आम है। आमसँ छिलका उतारि कऽ आओर अनानस आओर आमके हम प्यूरी बना कऽ रेडी कऽ लेबै। तऽ हम एकर प्यूरी बना कऽ रेडी कऽ कऽ राखि लेलियै। एकटा बाउल लऽ लेलियै। बाउलमे हम गेहूँके आटा 2.5 कप लेलहुँ हेँ। अहाँ चाहू तऽ मैदा आओर आटाके भी मिला कऽ बना सकै छी, लेकिन बच्चा सबके सेहतके लेल आटा सही रहै छै। तऽ देखू हम आटामे की केलियै, ई आम आओर अनानसके जे प्यूरी बना कऽ रेडी कऽ कऽ रखने रहियै ओ डालि देलहुँ हेँ। आब एहिमे हम की केलियै या 1 कपके करीबमे हम चीनीके पाउडर बना कऽ रखने रहूँ। अहाँ जते मीठ खा सकै छी वएह अनुसार अहाँ एहिमे ऐड कऽ सकै छी। आओर एहिमे हम कनि इलायची पाउडर डालि देलहुँ हेँ। एहिमे अब हम की करबै, आधा पिंचके करीबमे ई ऑरेंज फूड कलर ऐड कऽ देलहुँ हेँ। ई ऑप्शनल अइ, अहाँके पास अइ तऽ डालू, स्किप भी कऽ सकै छी। आओर आधा कटोरीके करीबमे ई मिल्क पाउडर डालि देलहुँ हेँ। बहुत टेस्टी डालऽसँ बनैए गुलगुला। तऽ देखू सबके बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ दै छियै। आओर कनि आब गाढ़ भऽ जायत तऽ हम एकरा हम दूध डालि डालि कऽ हम एकरा मिक्स करबै। पानिके बिल्कुल यूज नहि करबै, दूधमे हम एकरा मिलेबै। बहुत टेस्टी गुलगुला बनत आओर बच्चा सबके बहुत फायदा भी करैए। तऽ देखू हम मतलब बढ़िआँ जकाँसँ हाथसँ ही मिलेलहुँ, कियाकि कनि गाढ़ भऽ गेल छलै। एकरा जेना हमसब बड़ीके लेल मिलाबै छी ने, बड़ी बेसन, ओही तरीकासँ हम एकरा मिलेबै। कनि हमरा लगैए गाढ़ अछि तऽ कनि आओर हम एहिमे दूध ऐड करबै, कनि ज्यादा नहि, ज्यादा गीला भऽ जायत तऽ फेर सेफ अहाँके बढ़िआँ नहि बनत। तऽ देखू हम कनि दूध ऐड कऽ कऽ हम एकरा बढ़िआँ जकाँसँ मिला लेलहुँ हेँ। ऑरेंज फूड कलर जे हम देलियै तऽ ओहिसँ कतेक बढ़िआँ एकर कलर आबि गेलैए ओ देखू, कियाकि बच्चा सबके देखऽमे बढ़िआँ जे चीज लगतै ओ खाओमे बढ़िआँ लगतै। एकरा हम साइड कऽ दै छियै। इम्हर गैसपर हम कढ़ाहीमे तेल गर्म हुअ लेल डालि देने रहियै। तेल गर्म भऽ गेल छलै। गैसके फ्लेम मीडियम अछि आओर हम एकरा मीडियम फ्लेमपर बनेबै। हम बड़ी जते साइजके छानै छी ने डालि डालिके, ओहिसँ हम कनि एकरा बड़ा बड़ा साइजके हम डालने चलबै ई तरीकासँ। तऽ देखू कतेक बढ़िआँसँ ई तेलके अन्दर जा रहल अछि। एक बेर बच्चा सबके अहाँ ई बना कऽ तऽ देखू, बहुत हमर बच्चा सबके पसन्द आयल छलै, ताहि दुआरे सोचलहुँ अहाँ सबके सङ्गे हम एकरा जरूर शेयर करू। तऽ देखू एक बेरमे हमरा जते आयल ओतबे हम डालि देलहुँ हेँ आओर एकरा हल्के हाथे हम उलट पुलट कऽ लै छियै, कियाकि देखू ई सीधे फूलि कऽ डबल भऽ जायत। आओर हम एकरा मीडियम फ्लेम पर उलट पुलट कऽ कऽ एकदम लाल कऽ कऽ फ्राई करबै। तऽ देखू कतेक बढ़िआँसँ ई फ्राई भऽ रहल अछि। गैसके फ्लेम मीडियम अछि, हाई पर छानब तऽ अन्दरसँ कच्चा रहि जायत। तऽ देखू कतेक बढ़िआँ कलर एकर आबि गेल अछि। ई एकदम झटपट बनऽवला अइ, बच्चा सबके बहुत टेस्टी लगैए। ई बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। इएह प्रोसेससँ हम सारा गुलगुलाके छानिकऽ निकालि लेबै। हम निकालि लेने छलहुँ हेँ, अहाँके डिश आउट कऽ कऽ सर्व कऽ कऽ देखाबै छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई आम आओर अनारसके गुलगुला बनिकऽ रेडी अइ बच्चा सबके लेल। ई बच्चा सबके स्पेशल रेसिपी अइ। देखू एकटा तोड़िकऽ देखाबै छी, देखू अन्दरसँ कतेक सॉफ्ट अइ, कतेक बढ़िआँ लागि रहल अछि ने। अहाँ सब एक बेर जरूर ट्राई करू आओर बतायब केहन लागल हमर रेसिपी। नीक लागल तऽ हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब। चलू फेर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।